के कै गो दिन है बियाह के? 3 गो दिन बचले हन चाची बियाह के। अब देखै छथिन दिन तऽ जाइते जाइते केना 6 महीना पार भऽ गेलै से पताए नहि चले हमरा आरके। एते एते गीत में सकत कोइ? तब 3 दिन तऽ बचले, खर्चा बड लागत। की भऽ गेलै तऽ खर्चा से नहि दे जते दिन के, लेकिन गीत गायब हां ओते दिन के खर्चा लागत। ए चाची ओकर टेंशन नहि लिया, एकलौता देवरे हमर, जते होते हम ओते निछावर सबके देबै, एकदम लुटा लुटा के देबै। या तऽ मुंह ने दुखा जाए हे गबत गबत। हां से बात तऽ बुझै छियै। एगो हमर बाबूजी जे छथिन एते कम दिन बचले हन बियाह के, तो कोन कोना में छथिन? कहलिए जाके सबके सामान तामान सब रख लेथुन घर में, जनरेटर वाला के कह के, टेंट आर वाला के कह के। कहाँ छथिन नहीं छथिन किछु पताए नहीं छै। खर्चो के डर से होतन कहूँ बुरा जी घूरल। उहे ना घर में टेंट वेंट लगे त सर कुटुंब आबे कते अंगना में खाना पीना बनेते, अपन टेंट में खाना बनते। लाइन बुझबे कर छथिन जे बिजली के कटि जाए, जनरेटर रहते त अपन जनरेटर जरते त घर में हमर इजोत रहत। ओकरा कोनो चिंता बाबूजी केने से किछु पताए नहीं। हुनका खोज के त लेबै जा त कै बेर त भेजलियै लोक सबके दलान पर कि देखले आओ देखले आओ। सालो रहत होते बुढ़वा के ना बियाह शादी के। बड़का भाईजी गेलखिन खोज ले बाबूजी के। एगो बेटा है लेते बुढ़वा के लबे पकड़ के खर्चा उर्चा करते। उ सब बात छोड़, उ सब बात होइते रहते। बाबूजी होथिन के तो बैठल आबि जेथिन अपने। एगो दूगो गीत गाबथुन, जल्दी गीत गाब देथुन साँझ पड़ल। कमल दुल्हा हो पटना गलिए हो के आना, कमल दुल्हा हो पटना गलिए हो के आना, दहाज पर के मौरिया खरीद करके लाना, दहाज पर के मौरिया खरीद करके लाना, खरीद करके लाना, खरीद करके आना, खरीद करके लाना, खरीद करके आना, अपना ददिया सस के नाना तैयार होके रहना, अपना ददिया सस के नाना तैयार होके रहना, कमल दुल्हा हो पटना गलिए होके आना, कमल दुल्हा हो पटना गलिए होके आना, जहाज पर के जूता खरीद करके लाना, दहाज पर के जूता खरीद करके लाना, खरीद करके लाना, खरीद करके आना, खरीद करके आना, खरीद करके आना, अपना समाज के खाना तैयार होके रहना, अपना सासू जी के खाना तैयार होके रहना। ये गीत के बैसो जे एक आध गो आर गइयो ना, ये खाली गीत गबत है। ये अहुए से ताकबै आउ ना हिया कने गाउ ना दू चार गो गीत। अबे जाइ जो यार रोशनी सब आइयो बाजार जाइ रोशनी सब बाजार बाद में जा आउ ना सब अबे पर रोशनी तब ना बियाह शादी होय है। चार सब गेटे पर आटे के जाइ छियै ना हिया एत करा बैठू चाची। जकरा बियाह गीत अबे से तेकरे ने कोई गीत गाबे गबे गइयो त गइयो सब नै छियै गाबियो गाबियो ना चाची। तोड़ने से खुशबू निकल जाती है, फूल तोड़ने से खुशबू निकल जाती है, शादी करने से दुल्हा बदल जाती है, शादी करने से दुल्हा बदल जाती है, अपना सासू के दिल में समा जाती है, अपना सासू के दिल में समा जाती है, अपना अम्मा के दिल से निकल जाती है, अपना अम्मा के दिल से निकल जाती है, फूल खिलने से दुल्हा बदल जाती है, फूल खिलने से दुल्हा बदल जाती है, शादी करने से दुल्हा बदल जाती है, शादी करने से दुल्हा बदल जाती है, अपना साली के दिल में समा जाती है, अपना साली के दिल में समा जाती है, अपना बहनी के दिल से निकल जाती है, अपना बहनी के दिल से निकल जाती है, फूल खिलने से खुशबू निकल जाती है, फूल खिलने से खुशबू निकल जाती है, शादी करने से दुल्हा दुल्हा बदल जाती है, शादी करने से दुल्हा बदल। भौजी भौजी बड़ी अनर्थ हो गेलिए। की भ गेलै? पप्पा के देख लिया हुआ पड़ी मौगी के साथ। कथी रखलिए? पहले रुकू ना, अच्छा से बोलू, अस्थिर मन करू ना। कथी भेलै यौ? पप्पा के देख लिया कोन मौगी के साथ शादी करके आवे छला, शादी होय वाला छल हमर। मतलब शादी बेटा के बाप बियाह कर लेलके है। भगवान के केना बियाह करबे त खुशी उसी मनबै छी। 3 दिन चार दिन बियाह के केना के जाके हमर ससुर बियाह क के चलि एलै। बेइज्जती करवा देलके गांव घर में पूरा बाप नाक करे के बेटा के की होते। एते सर समाज सब जाने छलै जे बेटा के बियाह होय वाला 25 तारीख के, आब की होते? ये अपना सब चलू ये ये सब है बैठल यहाँ सबके सामने नाक कान कटवा देलके पूरा। बाप रे बाप, चाची के पूरे समाज के नाक कटवा देलके। कटा गेल त पूरे समाज के नाक कटवा। चलू ना देख लाइए। कि मैं कत देखबै कत खुद के चौक पे देखलिए, चौक पे रास्ते में होते आवे त की कहते जे ए जी। हाँ, ये कहाँ पर तक है आपका घर? अरे ये सब जितना देख रहा है ना, हाँ। ये सब अपना ही हवेली है। रे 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 बूढ़ा, झूठ नहीं बोलने का। नहीं झूठ नहीं बोलता है, है? ए चुनिए सब आगे ठीक है तो चल गए। चलू ना। बाप रे बाप, भैया देखो सब क्या हो हाय केना साग होता कहां होता तो कमा क लेलिए। कथी बियाह के लिए? बियाह बेटा लाज नहीं भेल अहाँके? अहाँ सोचे के ना चाही, घर में बियाह है बेटा के, अपने केना बियाह क के चलाबै छी? मात्र बियाह छला, केना बियाह क लेलिए अहाँ? देखियौ हम देखै छलिए के सब छै रे। यही घर छै रे। भगवान भगवान, हां कोन जुलुम कर बुढ़िया के। ए देखो बच्चा के कर लो के चल लेलखिन। ए ए बात करे हो के? हमार बच्चा रे देखै छी के गैया रे। बाप रे राम राम। हो बाबू हो, कैसे नटनिया से तू बियाह कर लेला हो? ऐसा नटनिया के लिए कट कर तुम्हारे मुंह तोड़ देबो। शादी हमर होय वाला छला, तू पूरा नाक कटवा देला समाज में। अहाँ ई कोन काम क लेलिए? ई कथी इज्जत के बच्चा के लाग अहाँ के इज्जत के तनको के 3 गो त बेटा पहिले से छेबे छलन त फेर 3 गो बेटा ललखिन केत से बाबूजी? 3 गो है कनिया, देखियो ना गिरियो रे कहां पर छै छोरे। चाची कन देखियो कनी कहियो ना पूछो क के चल एलिए बूढ़ में अहाँ के बेटा के चला दिन दो है बूढ़ छी है ये दू सब होय छै। मुंह चुप करो, बूढ़ 16 साल के जवान है के चले बेटा के दिन ठेकने देखो त केते धिया पुता है। मारे बच्चा बच्चा भाई बहिना कोन काम क ले बुढ़वा के दू दू तीन गो पोता पोती, तब कहां से पोता पोती के? गांव में ककरो से झगड़ा हेतै ना त एते बेटा बेटी रहते पकड़ के थुइ देबै। देखियो ई पहिला क के चल यहाँ हम सब कम पड़ गेल छलियो की तोरा बुढ़ौती में शादी बड़ नाम चलत, बड़ नाम चलत ना रे बुढ़ा। अरे ये गांव में ये नाही परछल जाय छै रे, कथी गावे छै रे गीत? ये है हमरा सब के एने मारल जाय है लोरी लेके तपा के मर जाए है बुढ़वा के लो के तो बियाह। बहुत अच्छा है गाना, कितने अच्छे से सब प्यार करता है। अच्छा से कह दे छनि सबके ल के चल जात अपन। ए बियाह क क अनलिए या ए संपत्ति पर ए सब धिया पुता का अधिकार छै। सब सब बड़का के चल जाए बच्चा सब को चल। एगो फूटल कौड़ी नहीं मिलत अहाँ के कान खोल के सुन कह दै छी। ए बूढ़ा, अरे कहां से कोहबर घर रे चल रे? कोहबर घर जाए लाज शरम ना है रे कर। बेटा पुतो जात की तोरा जाए देबो। ए तो बाहर वाली छी ना हां, त कथी ला भटर भटर करता है? बाहर वाली कथी के? पड़ोसनी सब पड़ोसनी समाज में झगड़ा होता है तो बिखिन बिखिन के गाल पड़ता है। है जान भी दूंगी सनम तो तेरे लिए दिल दिया है जान। कैसन बच्चा सब छै रे तू सब रे? सनम माई के साथ गेलो त नाचे छै तू सब। देखिए मेरे बच्चे सब माई के साथ जहां माई जाएगा वहां न सारे। रे सोम आगा आता, रे सोम आगा, देखिए सारे बच्चा आ मंगल आगा, आ बुध, हां चल आगे, हां आ बृहस्पति, आ शुक्र ई भेलै। ए आ शनिचर एने है ग्रहण जते हन लगा के ना अहाँ के खबर बता पता चल बाप के। हां कैसन बाप हो गेला हो तू? ई पगड़ी उगड़ी टांगी के पूरा शादी करै छ। मार के बाबा बियाह दे माला खोले मार दे चल जा ये माला परीक्षण हुआ ये चहत रही बुढ़वा के हाथ चला कुछ नहीं रहा जान हाय खोल दिया चाबी सब कहै छलियन हम कि हे घर में बुढ़ारी मेला बियाह करले सब खोला बेटा पेड़ के जते बियाह पहले से मन हमरा छिन गेल छल काकी बुढ़वा के कोई कांड कर यही हाय तो नहीं हाथ लगा घर से गेल छले कोन कुर्ता पहिर के एले हन कोन कुर्ता दियौ तीनुआ बुढ़ारी में बेटा ला तोरा शरम नहीं भेलो बेटा जे बियाह करतो से हाय सब चीज होय छल बेटा ला मारे बे बौआ आ जेने से तेरे घर से भेजत जा तेरा घर भेजियो। रे बौआ बियाह के घर है हमरा एहन डंडा के कर कुटुम सब की कर भगावे के तने मन करे है तोरा लेकिन की कहियो हम तोरा बौआ कह लेलिए तब राखि लेबै ओकरा नहीं रखबै एकरा बियाह तो घर में काज धंधा करतै ना अहाँ के रहे के रखबन ओकरा नहीं रखबै भगा दे ओकरा जगह अहाँ के रहे के तोरा रहू। जी परीक्षण हो गया चलन रे हाय हाय पकड़िए ओकरा जगह दे पकड़ दीदी नीचा उतरू नीचा उतरू नीचा उतरू ई मत सोच जो सब बाल बच्चा के लगे घर जो एते अहाँ के हिम्मत जे बिना पूछल घर में घुस बाल गेलियै बच्चा के सब बच्चा के लगे फट्टा लगा के देख देबो रे बूढ़ा रे का कहै छै रे बूढ़ा बूढ़ा करे छी निकलू ना हमरा अंगना रे बाप से तमाशा लगैले छी तू एकरा भगावा पहले हो बाप के बुढ़वा ले जा दे उमर के जाइ छै सुनू ना हाँ अहाँ आबि जाओ बुझलिए हम एम्हर सबके जे है ना सबको सलट लेता है ना उसके बाद आएगा तो हम आपको डोली में सजा के लेके आएगा ए बूढ़ा अरे रे नून मरचाई का चटनी छ रे हे हमरा बाप के कारण छोड़ अहाँ जा घर से भगा चाची निकलू ना खाइ छ रे सब जो हमरा चोर सन मुंह लगा हुल्लू हुल्लू के बानर सन तू जो अरे सुन तरी रे हाय जो ले रख तो जो जो आ जा जो हट